अपना आइ अपना सब करऽ जा रहल छी एगो सिम्पल मेकअप जे घरमे हरेक घरमे होतै ने, उहे चीज सबके उपयोग कऽ कऽ सिम्पल मेकअप जे करल जा सके, से चीज आइ अपना सब सीखै छी। तऽ बिना देरी केने चलू, स्टार्ट करै छी आइके मेकअप। चलू, तऽ अपना सब मेकअप स्टार्ट करै छी। तऽ मेकअप स्टार्ट करऽमे सबसँ पहिला फेसके क्लींस करै छी ने। फेसके कोनो भी वेट टिश्यू पेपर या अहाँके घरमे बच्चा छथिन तऽ वेट वाइप्स हैत ने, तऽ ओहि सबसँ अपन फेस एना कऽ कऽ रब कऽ लिअ, ठीक छै? सबसँ पहिले ओना पानिओसँ धो कऽ टॉवेलसँ सफा कऽ लेबै तऽ हेतै, लेकिन कोनो भी वेट वाइप्ससँ अपन स्किन एना सफा करै छी सबसँ पहिला ने। तकर बाद सबसँ पहिले अपना सब स्टार्ट करै छियै विटामिन सी सँ। विटामिन सी लगबै छियै से फेसमे कनिक जेना डल बुझाइ छै तऽ ब्राइटन कऽ देलक, लाइट सब रेडियंस रेडियंस करऽ ला काम लगै छै ने। तऽ जेना विटामिन सी फेर कमे दुइए तीन सिरप लगेली हम। हम चाहिँ ओना लगबै छी प्लमके विटामिन सी। अहाँ लग कोनो भी विटामिन सी सीरम अछि तऽ लगाबो सकै छी, नहि तऽ कथी कहै छै, कतेक डिफरेंस भेलै ने। आब ई भऽ गेल हमर विटामिन सी ने। विटामिन सी लगेलाके बाद कनि कनि गर्दनमे एना कऽ कऽ लगा लेब। ओना अहाँ विटामिन सी लगाबऽसँ पहिले कोनो टोनर अछि तऽ टोनरो लगाबऽ सकै छी, नहि छै तऽ ओ स्किप कऽ कऽ डायरेक्ट अपनासँ मॉइस्चराइजरसँ सेहो स्टार्ट कऽ सकै छी, लेकिन क्लिनजिंग केनाइ जरूरी छै ने। तऽ आब पहिला सबसँ पहिला अपनासँ मॉइस्चराइज करै छी आब फेसके। तऽ हमरा लग अछि ई सेटाफिलके मॉइस्चराइजर ने। अहाँ लग यदि आरो कोनो अछि तऽ अहाँ ओ लगाबऽ सकै छी। हमरा लग सेटाफिलके छै या कोनो भी सिम्पल घरमे जे जेना कतेक मॉइस्चराइजर सब रहै छै ने, तऽ कोनो भी मॉइस्चराइजर अहाँ लग अछि तऽ लगाबऽ सकै छी, डर्मा मॉइस्टके या कतेक आरो सब छै, जे सब जे अछि सेहे लगाबऽ सकै छी। तऽ तब जेना हमर ई मॉइस्चराइजर लागि गेलै फेस पर ने, देखियौ डिफरेंस केना अबै छै कि अहाँके मॉइस्चराइजर एना लगाबऽ के रहै छै कि जेना मेकअप करै छी ने तऽ एते स्किन सब ड्राई लगैत रहै छै ने, तऽ ड्राई नहि लागत ने, एकदम फेस पर दोसर रंगके खसरो खसरो जकाँ भऽ जाइत रहै छै, तऽ ओ चीज सब नहि होबऽ देलक मॉइस्चराइजरसँ। अहाँके कोनो भी अछि तऽ कोनो सनस्क्रीन लगा लिअ, अहाँके स्किनके जे स्किन डॉक्टर रिकमेंड केने छथिन, कोनो भी सनस्क्रीन लगा लिअ। ओना हमरा लग छै ई सनस्क्रीन, हम ओना लगबै छी क्लेराके, हमरा डॉक्टर कहने रहथिन तऽ हम ई क्लेराके सनस्क्रीन लगबै छियै। ओना यदि अहाँ लग जे सनस्क्रीन अछि से लगाबऽ सकै छी, लेकिन हमरा लग चाहिँ लेकिन हम चाहिँ आब अखन रातिके मेकअप कऽ रहल छी ने साँझके, तऽ यदि रातिके साँझके कऽ रहल छी तऽ अहाँके सनस्क्रीन लगेनाइ जरूरी नहि रहै छै, तऽ ओ पार्ट अहाँ स्किपो करऽ सकै छियै। आब हम ओकर बाद चाहिँ एगो ओठके लेल एगो लिप बाम हमरा लग चाहिँ ई इजिमा हनीके चाहिँ छै ने। अहाँ लग कोनो भी अछि तऽ अहाँ कोनो भी लिप बाम लगाओ सकै छियै। स्पुटी प्राइमर, यदि अहाँ लग कोनो भी प्राइमर अछि ने, घरमे कोनो भी प्राइमर सब हेतै, सेहो सब अहाँ लगाबऽ सकै छियै। आब जेना हमर चाहिँ खदा छै ने स्किनमे बहुते, तऽ पोर्स सब कहियौ ने, हमर सबके लैंग्वेजमे खदा कहै छै, से पोर्स छै ने, तऽ पोर्सके एना पोर्सके एना फील करऽके लेल, एंड देन जखन मेकअप करै छियै तऽ जेना केना बीचमे चाहिँ एकदम गैप जकाँ लगैत रहै छै ने, तऽ ओ चीज सब चाहिँ नहि नहि होस कहि कऽ ई प्राइमर लगबै छियै ने। तऽ आब प्राइमर लगा कऽ, प्राइमरके हमेशा एना टैप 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 कऽ कऽ लगायब लगायब, सो that कि ओ स्किनमे फील करत। तऽ लगेलाके बाद 20 10 सेकेंड तक, 10-20 सेकेंड तक एना कऽ कऽ छोड़ि देबै स्किन पर, तऽ ई फील कऽ देतै ने। यदि यदि अहाँके स्किन एकदम स्मूथ अछि, जेना पोर्स नहि अछि, तऽ ई स्टेप चाहिँ अहाँ स्किप करऽ सकै छियै। हमरामे चाहिँ कनिक छै पोर्स सब ने, तऽ ताहिके कारणसँ हम चाहिँ ई लगबैत रहै छी, सो that हमर फ्लॉलेस स्किन, फ्लॉलेस फिनिश अबोस् कहि कऽ। आब एकर बाद चाहिँ अपना सब मूव ऑन करै छियै डायरेक्ट सीसी क्रीम पर। सो हमरा लग छै ई I T के सीसी क्रीम। अहाँ लग कोनो भी लैक्मीके या कतेक भी सीसी क्रीम या बीबी क्रीम अछि तऽ से बीबी क्रीम अहाँ लगाबऽ सकै छियै ने। ई सिम्पल जेनरली जेना फाउंडेशन जकरा नहि मन लगाबऽके मन करै छै या फेरो कथी कहै छै, सब दिन हैवी मेकअप नहि करऽके मन करै छै, जेनरली अखन आब जेना डेली डे टू डे लाइफमे आब केना मेकअप करब ने, तऽ तेहन सबके लेल चाहिँ ई अहाँ कोनो भी सी सी क्रीम अछि या बी बी क्रीम अछि तऽ ओकरा अहाँ एना लगाबऽ सकै छियै। ओना चाहिँ एकदमै सिम्पल मेकअपमे अहाँ इहो इहो स्टेप स्किप कऽ कऽ सिम्पल जे कथी कहै छै कॉन्सीलर मात्रे लगा कऽ सेहो लगाबऽ सकै छियै ने। तऽ ई जेना लगबै छी तऽ आब एकरा सबके गर्दनो गर्दनो दिशा लगा लेब। आब एकरा चाहिँ अहाँके होइए मन तऽ कथी कहै छै ओ ब्यूटी ब्लेंडरसँ सेहो ब्लेंड कऽ सकै छी, लेकिन हमरा चाहिँ स्किनके हाथेसँ एते नीक टेक्सचर अबै छै, हाथसँ एकदम नीक हैंड टचवला जे मेल्टिंग रहै छै ने से एकदम नीक लगै, फेसमे एकदम ब्लेंड भऽ जाइ छै। तऽ हम चाहिँ एना कऽ कऽ हाथेसँ लगेलहुँ। तऽ देखियौ हम जेना हाथेसँ हम लगेलियै तऽ हमर एना कऽ कऽ ब्लेंड भऽ गेलै। नहि अहाँके ब्यूटियो ब्लेंडरसँ लगाबऽके तऽ ओहो ठीक छै, लेकिन आब जेनरली चाहिँ हम एना कऽ कऽ हाथसँ लगा कऽ आ जे बाँकी रहि गेल से ने हम बाँहिमे अपन लगा लै छी। तऽ आब एकर बाद हम चाहिँ सिम्पल जेनरली हम ई ब्लश लगबै छियै ने। हमरा लग ई क्रीम क्रीम मेजके ई ब्लश छै, ई कतहु हमे नेपालमे सिम्पले किनने छियै, एहिठमन मिसीसामे सँ किनने छियै। उहे उहे ब्लश हम लगबै छियै। तऽ ब्लश हम लगेली, एतऽ मात्रे लगाबऽके छै, जेना एम्हर एम्हर नहि, हम जस्ट साइडमे कनि कऽ कऽ तकर बाद एहिठमन कनि कनिक लगेली ने, साइडमे सँ लगेली, सिम्पल जेनरली जेना कहै छै ने। एकरा की करै छियै, हम ई दुनू औंगरी लऽ कऽ एना एना कऽ कऽ एहिठमनसँ ब्लेंड कऽ लेली। तऽ ई जे ब्लेंड करै छियै ने तऽ एकरे की करै छियै, हम आँखिओपर लगा लेली ने, तऽ हमरा मतलब एक्स्ट्रा आँखिपर कतहु करऽके जरूरत नहि पड़ल। जेना ई लगा लेली तऽ नेचुरल सेहो देखा देखऽमे एकदम नेचुरल लागल, एंड देन बुझा मतलब नीको लागल, हमरा एक्स्ट्रा करहु नहि पड़ै छै। तऽ हम जल्दी जल्दीमे छै एहने कऽ कऽ ई ब्लश लगा कऽ तकर बाद अहाँ लग यदि ब्लश नहि अछि तऽ कोनो भी लिपस्टिक अछि रेड कलरके या कनि न्यूड या पिंक कलरके, तऽ ओहन ओहन लिपस्टिक सब सेहो अहाँ एहिठमा लगा कऽ एना कऽ ब्लेंड कऽ लेब। यदि ओकरे आँखिओपर हम जेनरली लगा लेली तऽ हमरा ओतेक ज्यादा आँखिपर मेकअप मेहनत नहि करऽ पड़त। तऽ ई भऽ गेल हमर आफ्टर ब्लशके बाद, ब्लश ब्लेंड भेलाके बाद एहन लगै छै ने। एकर बाद अहाँ लग कोनो भी पाउडर अछि तऽ लगाबऽ सकै छियै ने। हमरा लग चाहिँ आब जेना ई एगो हुडा ब्यूटीके पाउडर छै ने जे हम लगेली, या फिर ई मेबलिन मेबलिनके छै सुपर स्टे। तऽ आइके ला हम चाहिँ ई मेबलिने मेबलिन आइ हम हुडे ब्यूटी लगेबै। हमरा हमरा कनि कम्फर्टेबल लगैत रहै, कनि हल्का छै, एंड then bake नीकसँ भऽ जाइ छै ने, फेसपर बुझाइत नहि रहै छै कि अलगसँ लगेने छी कोनो पाउडर, एकदम स्किन स्किने टेक्सचर जकाँ दै छै। तऽ हम चाहिँ जेनरली इहे लगेली। अहाँ लग अहाँ जाहिमे कम्फर्टेबल छी, पॉन्ड्सके व्हाइट ब्यूटी या फेर ओ एहन बहुते पाउडर सब छै, तऽ जाहिमे अहाँ कम्फर्टेबल छी से लगाबऽ सकै छी। अहाँ लग हम चाहिँ जेनरली ई ब्रश यूज करै छियै, तऽ ब्रश कऽ कऽ एना टैप केली, एंड then tap कऽ कऽ गोल गोल घुमा देली। अहाँ लग जे कोनो भी पाउडर अछि से पाउडर अहाँ लगाबऽ सकै छी। हम चाहिँ एना पाउडर हुडा ब्यूटीके लगा रहल छियै फिलहालके लेल। जेना देख सकै छियै हम एकदम हल्कावला मेकअप छै, तऽ हमर फेसके अथी करऽके लेल हम चाहिँ एगो डार्क लिपस्टिक लगेबै ने। तऽ आब डार्क लिपस्टिकमे जेना ई देख सकै छियै, हमरा लग चाहिँ एगो ई लोरियल पेरिसके रेडवला कलर छै। अहाँ लग कोनो भी डार्क कलरके लिप्स मतलब जे कनिक रेड रेड कलरमे अछि या जेना एकदम हल्का मेकअप छै, तऽ कोनो भी डार्क कलरके लिपस्टिक अहाँ लगाबऽ सकै छी। हमरा लग ई छै, हम ई एखन लगाबऽ जा रहल छी। आब एहिपर काजर, कोनो भी काजर अछि अहाँ लग तऽ अहाँ कोनो भी काजर घरमे बनायलो रहै छै जे ओहिसँ लगबै छियै से काजर, या फेर कोनो भी ब्रांडके बाहरके काजर अछि तऽ से अहाँ लगाबऽ सकै छी। ओना हमरा लग चाहिँ शार्लेट टिलबरीके काजल छै, तऽ हम ई चाहिँ लगाबै लगबै छियै। करै छै ने आइब्रो मस्कारा कहि कऽ छै, तऽ ई मस्कारा यूज करै छी क्रीमवला। हम बेसी एकदमै जे नेचुरली लगोस् तेहन टाइपके हम चाहिँ जेना ई जे छै से बड़ा लगेली। हम बेसी डार्क नहि लगबै छै, एकदम हल्कावला जे नेचुरल लगोस्। तऽ ई अछि अपन सबके जेनरली जे केहनो भी कऽ कऽ अपना सब मेकअप कऽ कऽ जे सबके घरमे सिम्पल सिम्पल चीज सब जे भेटै छै ने, ओ चीज सबसँ अहाँ मेकअप करऽ सकै छी। धन्यवाद, आइके लेल इतने।